आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। स्थानीय तह के चुनाव बैसाख 30 गते होबऽ जा रहल छै। स्थानीय तह के चुनाव में जे सब उम्मीदवार सब छै ओ सब अखन वोट मांगऽ में व्यस्त छै। ओ सब घर दुआरि कार्यक्रम कऽ रहल छै, व्यस्त छै ओ सब। ई व्यस्तता के बीच हमसब हुनका सबके बात अपने सब सोझा राखऽके सेहो प्रयास कऽ रहल छी। एहि क्रममे आइ जनकपुर धाममे मेयरके उम्मीदवार रहल मनोज साहके बजौने छी स्टूडियोमे आ ओ अतिथिके रूपमे आयल छथि। हुनकासँ आइ बात करब। हुनकर बात कयल जाय तऽ ओ स्वतंत्रमे उम्मीदवारी देने छै जनकपुर धामके मेयरके लेल। ओ नेपाली कांग्रेस छलै, नेपाली कांग्रेससँ विद्रोह कऽ कऽ कही जाहि हिसाबसँ नेपाली कांग्रेस गठबन्धन कऽ कऽ आगाँ बढ़ऽके निर्णय केलकै आ गठबन्धनके जे कोटामे एहि जे जसपाके मेयरके टिकट देलाके बाद ओ असन्तुष्ट भऽ कऽ पार्टी त्याग कऽ कऽ स्वतन्त्रमे उम्मीदवारी देने छै। हुनका संगे आइ बातचीत करब। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। मनोज जी, स्वागत छै। नमस्ते नमस्ते, अपनहुके welcome. शुरुआतमे अपनेसँ इएह असन्तुष्टिके विषय कैलाकि अपने नेपाली कांग्रेस जनकपुर धामके सभापति नहि नगर सभापति रहिए, लेकिन अपनेके टिकट नहि देल गेलै या कही जे ऊपरसँ एकटा गठबंधन बनि के एलै ओकरा नीचा तक राखऽके प्रयास कयल गेलै, ओहि अनुरूप अपनेके टिकट नहि भेलै। ओहिपर असन्तुष्टि जना कऽ अपने पार्टी छोड़ि देलियै। अखन स्वतंत्रमे मेयरमे उम्मीदवारी देने छियै। गठबंधन के स्वीकार कैला नहि केलियै? सम्पूर्ण दर्शक वृंद में नमस्कार, जय नेपाल। अखन चुनाव विशेषमे अखन आब बहुत कम समय रहि गेल अछि। काल्हि तक मात्र चुनावके प्रचारके कार्यक्रम रहल अछि। तथापि ई प्रश्न स्वाभाविक अछि, अखन हम स्वतंत्र छी और नेपाली कांग्रेस छोड़ि कऽ हम उम्मीदवारी देने छी, तऽ एकरा बल्कि एकेटा प्रश्नमे समाप्त कयल जाय, बाकी हमसब आगाँ चर्चाके विषय करब। तऽ सम्पूर्ण दर्शक वृंदमे हम आग्रह करऽ चाहै छी कि नेपाली कांग्रेसके बहुत एकटा लम्बा इतिहास रहल यऽ। सन् 2007 सालसँ अखन 2079 साल तक हमसब पहुँच गेल छी। सब गोटेके जनतब अछि कि 2015 सालमे बी पी कोइरालाके सरकार बनलै जे पूर्ण प्रजातांत्रिक सरकार रहै। ओहि कैबिनेटमे एहिठामके पिपराके रामनारायण मिश्रा जी रहथि जे सिगरेट फैक्ट्री स्थापित केलकै, लेकिन 17मे सरकार अपधस्त कऽ कऽ पंचायती शासन लागू केलकै। पंचायती शासन लागू केलाके बाद प्रजातंत्रमे रहल सम्पूर्ण साथी सबके पलायन होबऽ पड़लै, कतेके भारत प्रवासमे जाय पड़लै। विभिन्न कालखण्डमे जनमत संग्रह भेलै। मेल मिलाप नीतिके लऽ कऽ बी पी कोइराला जी नेपाल अयला, बहुत सारा प्रसंग जुड़ल अइ। तकर बाद हमरा सबके जनमत संग्रहमे बहुदल निर्दलके क्रममे ओहूठाम निर्दल जितलै कनिक भोटसँ। 48% मत अहाँके बहुदलके पक्षमे रहै आओर 52% निर्दलके पक्षमे रहै। तकरा बाद 46 सालके जे जन आन्दोलन एलै तऽ हमसब 44 सालमे बहरगामा स्कूलसँ मैट्रिक पास आउट रही आ हमरा सबके मित्र एकटा गणेश झा छथि वार्ड नंबर 15 टोलरामपुरके, ओ 11के विद्यार्थी रहै छथि आ ओ नेवी संग रहथि। हुनका आन्दोलन करऽके उत्साहट रहै, लेकिन आन्दोलन आगाँ बढ़ि नहि रहल छलै। तऽ अपनेके 45 सालमे हमरा सबके जे अखन केन्द्रीय उपसभापति भेल नेपाली कांग्रेसके पूर्व विमलेन निधिजी संगे भेटघाट हमरा भेल अछि। और नेपाली कांग्रेसमे काम करऽके अवधि कही तऽ 2045 सालसँ लऽ कऽ 2079 साल बैसाख 9 गते तक हमर रहल, यानी 33 वर्षके ई अवधि मोटा मोटी हम पार नेपाली कांग्रेस में। नेपाली कांग्रेस में। और नेपाली कांग्रेस जहन राणा भऽ गेलकै, राजा भऽ गेलकै, अखन हमसब गणतंत्रके उपभोग कऽ रहल यऽ, बहुदलवाद पर विश्वास केलकै, हमसब राष्ट्रीय लोकतंत्र और समाजवाद पर विश्वास केलियै। हमरा सबके जे आचरण छै जे समाजवादी आचरण होबक चाही, सर्वहाराके नारा दऽ कऽ ई जे कम्युनिस्ट सब अखन अपनाके शासक बनै छै ओ शासक नहि शोषक छै। ओ सब बैलेट पर नहि बुलेट पर विश्वास करै छै, ई सब गोटेके बुझल अछि। अखन अहाँ बाजारमे देखबै तऽ प्रचण्ड जीके या एहिठाम अन्य उम्मीदवारके टाई सूटमे देखबै, लेकिन अखनो हमसब कुर्ता पहिरै छियै। एकदम 90 रुपैआ मीटरके कपड़ा हमरा सबके भेट जाइ छै आ हमरा सबके पहिरनोसँ बुझायत कि हमसब कतेक समाजवादी छी या नहि छी। ओकर विश्लेषण एकटा पार्टो छै। कुल मिला कऽ नेपाली कांग्रेस 3 तहके सरकार निर्माण केलकै। 72के संविधान जारी भेलै जाहिमे संघीय सरकार, प्रादेशिक सरकार और स्थानीय सरकार। ई महसूस भेलै ने विकेंद्रीकरण प्रणाली एकरा कहै छै, जे केंद्रमे शासन सत्ता चलाबऽवला घर घर तक पहुँचायल जाय, अपन स्थानीय गाम ठाम अपने बनायल जाय, सिंह दरबारके अधिकार गाउँपालिका तक नगरपालिका तक पहुँचायल जाय, ताहिके लेल ई नीति उत्पादन भेलै। जहन ई संविधान बनलै तऽ नेपाली कांग्रेसके भीतर सेहो 3 तहके सरकार छै, आओर नेपाली कांग्रेसके विधान कहै छै कि जे जिला कार्य समिति निर्णय कऽ कऽ देलकै, जिला कार्य समिति धनुषा निर्णय कऽ कऽ देने छै कि जनकपुरमे गठबंधनके आवश्यकता नहि छै। तऽ जहन अहाँ देशमे संविधान बनेलियै विकेंद्रीकृत प्रणाली, संविधान पठेलियै अहाँके गाँव तक, आ अहाँ निर्णय कऽ कऽ काठमाण्डूसँ पठा देली, तऽ ई बात तऽ नेपाली कांग्रेस नाजायज केलकै ने। अखन कम्युनिस्ट सङ्गे संगत कऽ कऽ आओर 5 दलके गठबंधन कऽ कऽ हिनको बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै केंद्रीय कार्य समितिके। तऽ ई बात हमरा एहि दुआरे लेलहुँ हेँ कि नेपाली कांग्रेस जे राष्ट्रीय लोकतंत्र और समाजवादके जग पर जे जीत गेल छै से हमरा सबके बचाबऽके अछि। अखन एकटा बात कही, कोनो विद्यार्थी अगर एडमिशन लेने छै कोनो यूनिवर्सिटीमे, यदि ओ 5 वर्ष पढ़लकै आ जखन रजिस्ट्रेशन फॉर्म भरऽके वक्त एतै और एग्जाम देबऽके बतबै आ पता चलै कि एहि विद्यालयके दरते नहि छै कोनो यूनिवर्सिटीसँ, तऽ विद्यार्थीके की हाल हेतै? जहन हमसब नेपाली कांग्रेसमे काज करै छियै आ हमरा सबके परीक्षा चुनाव छै, प्रजातंत्रके सबसे बड़का गहना छै चुनाव। चुनावके अर्थ होइ छै जनताके मतदान, जनताके द्वारा प्रजातंत्र स्थापित होइ छै, जनताके द्वारा मत द्वारा जे सरकार निर्माण होइ छै ओ प्रजातंत्रके सबसे बड़का गहना छै। ताहि क्रममे जहन अयलै तऽ हमसब रजिस्ट्रेशन फॉर्म भरितियै तऽ ओ पर डरते खारिज कऽ देलकै। स्पष्ट रूपमे कही, मधेशके मुटु अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिका जे राजधानी सिटी छै, आर्थिक नगरीके रूपमे वीरगंज छै, 8टा जिला छै आ ई 2टा प्रमुख शहर छै, आ दुनूमे गठबंधन कऽ कऽ जसपाके दऽ देलकै। तऽ एहिठाम नेपाली कांग्रेसमे कोनो साथी किया रहतै? जहन हमरा सबके रजिस्ट्रेशन फॉर्म उपेंद्र यादवके पार्टीमे जाकऽ भरऽ पड़तै तऽ हमरा सबके तऽ नेपाली कांग्रेसके तऽ कोनो काज नहि छै। तऽ ई नेपाली कांग्रेस बचेतै केनाए जायज नहि भेलै या नाजायज भेलै? नाजायज गठबंधन छै, खास कऽ मध्य प्रदेशके लेल। हम अपनेके मध्य प्रदेशमे रहल सम्पूर्ण कांग्रेसी साथीसँ आग्रह करऽ चाहै छी कि आइ मनोज पर पड़लियै से नहि बुझू, ई लड़ाइ हमर कुर्सीके लेल या मेयर पदके लेल नहि अइ, हमर लड़ाइ अइ गाछी छाप नेपाली कांग्रेस बचाबऽके लड़ाइ, सिद्धांतके लड़ाइ, सिद्धांतके लड़ाइ। जे हमसब बहुदलवादके स्वीकार केने छी, जे हमसब प्रजातंत्रके स्वीकार केने छी, एकात्मीय शासन प्रणालीके विरुद्धमे छी, हमसब विकेंद्रीकरण प्रणालीके लागू कराबऽके स्थितिमे छी, जे वैचारिक भिन्नता अइ ओहि वैचारिक भिन्नता हमरा सब सङ्गे कम्युनिस्ट सङ्गे कतई नहि मिल सकैए। और हमसब डेमोक्रेट छी, डेमोक्रेट रहब। आबऽवला दिनमे यदि हमरा सबके नेपाली कांग्रेस छोड़हो पड़ल तऽ हमसब डेमोक्रेटे से पार्टी रहब, जे अपनेके हम विचारसँ स्पष्ट करऽ चाहै छी। अखन तत्काल ई विचारके मंथनके हम छोट करऽ चाहै छी स्पष्ट रूपमे कि हम नेपाली कांग्रेसके आधिकारिक उम्मीदवार छी। ई कहऽमे हमरा कोनो लाज नहि। कहू कैला केना छी अहाँ? तऽ राजीनामा स्वतंत्र उम्मीदवारी देने छी, लेकिन अपने ई कहै छियै कि हम नेपाली कांग्रेस के आधिकारिक उम्मीदवार छियै। हम रेडियो से कहि रहल छी आ शेरबहादुर देउवा जी के हम सुना रहल छी। कथी ला कहि रहल छी? हम अहाँके निकालि देने पार्टी से, पार्टी से हम नहि निकालि देलियै, हम ही पार्टी के निकालि देलियै। अहाँ पहिले निकलि गेलियै। नहि नहि, पहिले निकलि गेलियै। नहि नहि, हम अहाँके बात नहि मानब। जिला प्रहरी से पत्र कटै छै तऽ एकटा कैदी होइ छै जे अपने से हाजिर होइ छै आ एकटा कैदी होइ छै जकरा प्रहरी पकड़ि के लऽ जाइ छै। ओ हमरा जे पार्टी से निकालतै ओहिसँ पहिने हम पार्टी के राजीनामा दऽ देने छी, तो हमरा केना निकालि देलकै? ताहि दुआरे ई बात के हम कतई नहि मानब। नहि, से नहि कहि रहल छी, मतलब अपने तऽ पहिले निकलि गेलियै, अपने तऽ पहिले निकलि गेलियै। देखू, हम नेपाली कांग्रेस अपने राजीनामा दऽ देलियै, निकलि गेलियै। जिम्मेवारी में रहि कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देला के बाद पत्रकार के जवाब देबऽ पड़तै। नीति अलग अलग होइ छै, ओहि जवाब देबऽ से नीक या काल्हि ओ हमरा निकालि दितै, ओहिसँ बढ़िआँ स्वतः राजीनामा हम पहिले हम कहि रहल छी। जेना अपने तऽ पहिले निकलि गेलियै ने, पहिले अहाँ राजीनामा दऽ देलियै, मतलब पूरे मतलब साधारण सदस्यता खारिज कऽ अपने निकलि गेलियै, अपने निकलि गेलियै खुद। जी जी एकदम। ताहिके बाद पार्टी एकटा निर्णय केलकै कि देश भरिमे जे जे बागी उम्मीदवार सब छै सबके निष्क्रिय कऽ देलियै, मतलब निकालि देलियै, निष्कासन कऽ देलियै। आब ओ निष्कासन कऽ देलकै, ताहिके बाद अपने अखन कहि रहल छियै कि हम पार्टी के आधिकारिक उम्मीदवार छियै। एहि मुद्दा पर अपने के हम उत्तर दऽ रहल छियै कि अखन जनकपुर महानगर सब कोई निकालि देने छै। एक मिनट, एकटा जनकपुर उप महानगरपालिका के भीतर अखन 25टा वार्ड सभापति छै और 25टा वार्ड अध्यक्ष के उम्मीदवार छै। ई सम्पूर्ण व्यक्ति के अपने के सलाह पर, सुझाव पर हम अपन उम्मीदवारी देने छी। हमर वोट बैंक छै जतऽ हम सेवा केने छी ओ नेपाली कांग्रेस छै। और अखन जतेक उम्मीदवार छै अपने जाकऽ प्लीज अपनेसँ आग्रह करै छी जे अखन नेपाली कांग्रेसके टिकट पर गाछी छापके उम्मीदवारके जे वोट मांगि रहल छै ओकरा पुछबै कि अहाँके मेयर की अइ, तऽ हमर मेयर मनोज कुमार साह जे घंटा घर छाप लऽ कऽ आयल छै। तऽ हम आधिकारिक उम्मीदवार भेली कि नहि भेली? प्रत्येक मंचसँ काल्हि कुर्थामे आम सभा रहै, 1000 आदमी ओतऽ रहै, 3 बेर हम नारा लगेलियै घंटा घर छै। मतलब अपने ई कहि रहल छी जनता से अनुमोदित Yes. आधिकारिक उम्मीदवार छियै कोनो से अपने कहि देश रहल के छी। पार्टी जब तक जनता में नहीं जेते, बैलेट जकरा भेटते वो अनुमोदित होते। मनोज प्रजातंत्र पर विश्वास करे छै और नेपाली कांग्रेस के गाछी छाप जे जे आदमी वार्ड अध्यक्ष में वोट देते वह घंटा घर में वोट देते। ताहि दुआरे 30 गते के बाद शेर बहादुर हारते या मनोज जीतते, मनोज ओरिजिनल कांग्रेस हेतै और गठबंधन के पक्ष में जे जे जेते वो डुप्लीकेट कांग्रेस हेतै। हम एहि अपने से ई कहलियै कि लागि अपने कहलियै ने आधिकारिक जी, तही दुआरे आधिकारिक हम छी। लेकिन अहाँ अधिकारिता किछु दिन प्रदान पहिले करऽ के क्षमता मतलब होलसेल मात्र में जनता में। सबके जते कोई बागी है या जे सब समर्थक छै, प्रस्तावक छै, देखियौ, बागी के- सबके ई कहल फेर गेलै बागी स्वतः। कनि बागी के स्पष्ट करऽ चाही। जी। बागियो के विषय में बागी केकरा कहल जाइ छै पहिने से बुझू। कोनो नेपाली कांग्रेस केकरो टिकट देलकै, जी। दोसर आदमी असंतुष्ट भऽ कऽ नॉमिनेशन देलकै, ओ भेलै बागी, तऽ ओ भेलै बागी। नेपाली कांग्रेस के मेयर के उम्मीदवार छै तऽ नहि छै, तऽ जहन छैहे नहि तऽ हम बागी केना भेली? अहीं से हम प्रश्न करै छी। गठबंधन के नाम पर जे भेलै तकरा विरुद्ध में नेपाली कांग्रेस 5 वर्ष एतऽ प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह केने छै। जी। सारा जनता ओकरा नकारि देने छै और ओ भ्रष्टाचारी छै जे साबित भऽ चुकल छै। आ एकर सबसे बड़का प्रमाण 30 गते के निर्वाचन छै। ओ प्रत्येक वार्ड में ओकरा लोक कालो मसो दलि रहल छै, प्रत्येक वार्ड में ओकरा घर दैलो नहि करऽ रहल छै, ओ गाड़ी में पैक भऽ कऽ शीशा में मात्र काज करै छै। आ अखन तक संभवतः निर्वाचन से सेहो हटि गेलै। तऽ ई 5 दल के हार भेलै कि जीत भेलै? और आधिकारिक उम्मीदवार यदि बूथ तक काल्हि लाल किशोर जी नहीं जेती मत मांगला तऽ शेर बहादुर कोन हिसाबसँ इज्जत हुनकर बचतै कि 5 दल के गठबंधन जायज भेलै? अहाँ लिख लिअ, हम स्टूडियो से कहि रहल यऽ कि 30 गते के दिन गाछी छाप के एकोटा पोलिंग एजेंट कोनो बूथ पर नहीं रहतै। अपने जाहि हिसाबसँ कहि रहल छी कि हम आधिकारिक उम्मीदवार छियै जी। तऽ अगर अहाँ मेयर में अगर जीत जाइ छियै, जी, अखन तऽ स्वतंत्र से तऽ अहू बात के जवाब अपने ताहिके बाद अपने कतऽ जेबै? मतलब हम एकटा हम बात अपने के स्पष्ट कऽ देब, हम फेरसँ नेपाली कांग्रेस में प्रवेश नहीं तऽ करबै। ई प्रश्न के उत्तर किछु उत्तर समय दै छै, ताहि दुआरे प्लीज एहि बात के छोड़ि देल जाय। लेकिन हम एकटा अवसर बतबै छी, हम नेपाली कांग्रेस के मतलब ई नहि छै कि नेपाली कांग्रेस में नहि जेबै से बात नहि छै, सेहो बात नहि छै, आ नेपाली कांग्रेस में चलि जेबै सेहो बात नहि छै, दुनू बात समय बतेतै, ओ समय बतेतै। ताहि दुआरे ई प्रश्न के गर्भ में छोड़ि देल जाउ। लेकिन एकटा बात हम जानकारी देबऽ चाहै छी, हम एक बात ई की जानकारी देबऽ चाहै छी कि नेपाली कांग्रेस के हम चरणबद्ध आंदोलन केने छी। हम अपना के राजीनामा देल कांग्रेसी नहि, सस्पेंडेड कांग्रेसी मानै छी। जे कोनो कर्मचारी कोनो ऑफिस में काज करै छै ब्यूरोक्रेट्स, अगर कोनो कारणसँ अभियोग लागि कऽ अगर ओकरा सस्पेंड कयल जाइ छै तऽ जागीर नहि गेल रहै छै। तऽ हम सस्पेंडेड कांग्रेस सेहो समाज के बीच कहै छी। कैला कहै छी सस्पेंडेड कांग्रेस? 24 घंटे हम सरकार के अल्टीमेटम देलियै, नेपाली कांग्रेस पार्टी के सरकार के, कि यदि अहाँ अपन निर्णय नहि सचियबै छी तऽ हमसब कड़ा से कड़ा कदम उठायब। ओ नहि सचियलकै, हमसब राजीनामा देलियै, नॉमिनेशन देलियै। नॉमिनेशन देलाके बाद अखनो हम आंदोलनमे छी। यदि एहि 30 गतेसँ पहिने हमरा केंद्रीय कार्य समिति एहि गठबंधन के तोड़ि कऽ मंच से आह्वान करतै कि मनोज हमारा आधिकारिक उम्मीदवार है, तऽ हम नेपाली कांग्रेस छी। से अवस्था तऽ नहि देखल नहि हेतै तऽ नहि हेतै, तकर बाद आओर 30 गते खराब के भऽ जवाब गेलै देब। आओर स्वतः निष्क्रिय लेकिन कऽ अहाँ देबै ई बात सबके। बुझि लिअ कि ओ अवस्था एतै, ई अहाँके विश्वास है, लेकिन हमर विश्वास है कि 30 गते से पहिने शेर बहादुर जी कहतै कि मनोज कुमार साह हमर आधिकारिक उम्मीदवार है। शेर बहादुर जी तऽ अखन जतऽ जतऽ भाषण करै छै सबठाम ई कहै छै शेर बहादुर जी कि के कड़ा भाषण चेतावनी दऽ रहल छै, कार्रवाई गर्छु। तऽ अखन जनता कार्रवाई शेर बहादुर जी के कऽ देलकै। रामचंद्र पौडेल जी तिरहुतिया गाछी में बजलै कि जनकपुर के इतिहास रहल छै कि स्वतंत्र उम्मीदवार एतऽ जीतै छै, लेकिन कोन स्वतंत्र? तऽ नेपाली कांग्रेस के स्वतंत्र। तऽ हम नेपाली कांग्रेस के स्वतंत्र छी, हमरा लेल वोट तऽ रामेचंद्र पौडेल जी तिरहुतिया गाछी मांगि देलकै ने। स्पष्ट रूप से अहाँ देख लिअ, यदि लाइन नहीं बाजल हुए रामचंद्र पौडेल जी कि जनकपुर के इतिहास रहल छै कि जनकपुर में स्वतंत्र उम्मीदवार नेपाली कांग्रेस के जिए छै, जीतै छै, तही तहत रामचंद्र पौडेल जी ओहि दिन तिरहुतिया गाछी में हमर वोट मंगला। गठबंधन के जे बैठक ओहिठाम आम सभा भेलै ओ अहाँके पूर्ण रूपेण फेल भऽ गेलै। ओहिठाम 5% जनता जनकपुर उप महानगरपालिका के जे प्रजातंत्र पर विश्वास करै छै, जे कांग्रेसी छै, ओतऽ नहि रहै। ओ अहाँके जसपा पार्टी के 18टा पालिका से अन्य जिला से महोत्तरी और सरलाही से या सिरहा से लाल जनता सब रहे। जनकपुर उप महानगरपालिका के आम जनता पूर्ण रूपेण जहन फेल कऽ देलकै, नकारि देलकै, गेबे नहि केलै हुनकर बात सुनला, तऽ केंद्रीय कार्य समिति के ई एहसास भऽ जेबाक चाही कि एहिठामसँ 5 दल गठबंधन के नकारल जा चुकल छै। खाली पतिया के बजला से किछु नहि हेतै। प्रधानमंत्री छै, गार्ड लऽ कऽ, पुलिस लऽ कऽ, प्रशासन लऽ कऽ जे किछु करतै ओ अलग विषय छै, या हमरा सबके निष्कासित कऽ कऽ थुनि देतै तऽ सेहो हम देख लेबै। जहन हमही सब कांग्रेसेसँ सिखने छी कि राजा से लड़ि सकै छी, राणा से लड़ि सकै छी, तऽ की शेर बहादुर से नहि लड़ि सकै छी? ई कोनो पैघ विषय नहि छै। ई हमर लड़ाइए छै कांग्रेस सुधार करऽके और कांग्रेस के पार्टी के भीतर डेमोक्रेसी के स्थापना करऽके। जे अहाँ व्यवहारमे लागू नहि करबै तऽ मनोज सन लाखों नेपाली कांग्रेस अपने के राजीनामा देतै और ओ प्रजातंत्र स्थापित करा के रहतै आ पुनः नया पार्टी खोलतै, लेकिन कम्युनिस्ट नहि भऽ सकैए, ओ प्रजातंत्रवादीए रहतै। जी, आब एकटा तऽ अपने कहली कि जनता अनुमोदित करतै, आ दोसर बात अपने कहली कि हम कांग्रेस के कैडर छी, जी, जनता हमरा स्वीकार केने से अपने कहि रहल छी। जी, जाहि हिसाबसँ अपने स्वतंत्र उम्मीदवारी देने छियै स्वतंत्र में मेयर के रूप में, तऽ अहाँके की लगैए कि अहाँ संग संगे जी जते मतदाता छै या जते कांग्रेस के कैडर छै जी। सब अहाँ संग संगे चलि गेलै? हाँ, से अपने मानै छी बात? मानै छी 100%। अखन की छै जनकपुर ओकर आधार? महानगरपालिका भी एकर आधार छै गठबंधनो छै ने एक दिशा। नहि नहि, अखन जे ओकर आधार छै ने, अहाँके कनि स्टूडियो से निकलि कऽ बाहर बगलेमे अहाँके 7 नंबर वार्ड अइ, ओकर उम्मीदवार अहाँके मुन्ना शाह छै, हुनकासँ इंटरव्यू लऽ लियौ। एहिके बगलमे अहाँके 8 नंबर वार्ड छै, अहाँके एहिठाम अहाँके सुरेंद्र शर्मा हमर उम्मीदवार छै, बगलके कुर्थामे अहाँके राजू शाह छै, 21 नंबर वार्डमे जाके जते कांग्रेस के उम्मीदवार छै सब अहाँके छै, सब हमर उम्मीदवार, एकोटा शेरबहादुर के उम्मीदवार नहि छै। ओ 100% मनोज के बनायल कैडर छै और ओ नेपाली कांग्रेस के उम्मीदवार छै आ हम नेपाली कांग्रेस के आधिकारिक उम्मीदवार छियै। एके मंच पर बैठे छियै, दुनू भाई संगे खाइ छियै। हमर कोनो वार्ड कार्यालयमे अहाँके कार्यालय प्रचार प्रसार समिति नहि खुलल छै। अखन जते बूथ कमिटी बनल छै नेपाली कांग्रेस के, ओ सब हमर बूथ कमिटी छै। अहाँ अगर गौर कऽ के देखने हेबै तऽ अन्य दलके आदमी सब अनाहक जे है से कार्यालय खोलि कऽ प्रचार कऽ रहल छै। एवन हमर पर्चा पोस्टर अहाँके बाजारमे कम भेटत। हम सिद्धांत पर मात्र चुनाव लड़ि रहलियै और चुनाव जीतबो करबै, मतलब चुनाव कम खर्चीलो होय तकर सबसे बड़का उदाहरण प्रत्येक मीडियाके ई बातके छापऽ पड़तै कि बाजारमे पर्चा पोस्टर प्रचार। अखन निर्वाचन आयोगके जे आचार संहिता छै खुलेआम धज्जी उड़ायल जा रहल छै। अखन गृह मंत्रालयके समर्थन छै जो 5 दलके, तऽ अहाँ देख लियौ छत्ता छापके या अन्य कोनो छापके विभिन्न किसिमके अहाँके लाउड स्पीकर, कतहु लाउड स्पीकर एलाउ छै, लेकिन अहाँ अगर एहि पूरे प्रमाण अपने दै छी कि एकटा लाउड स्पीकर जे छै से अखन हमर घंटा घर छापके प्रचार करैत अपनेके नहि। अहाँ प्रचारमे विश्वास नहि करै छियै? प्रचारमे विश्वास हम नहि करै छियै, साधारण प्रचार हमसब करै छियै। और सबसे बड़का प्रचार छै घर दैलो कार्यक्रम। अखन जनकपुर उप महानगरपालिकामे एकोटा उम्मीदवारके हम चैलेंज करै छी जे अपनाके सामंती कहै छै आ सर्वहारा कहै छै, आ छै सर्वहारा आ सामंतीके रोल करै छै। ओ बाघ खोलि कऽ बाघके खाल कैला तऽ देखियौ एहिठाम चोर ठेकदार मतलब जे छै से आयल छै, कहै छै हम समाज सेवा करै छी। कहू तऽ ठेकदार कहियो एहि संसारमे कहीं समाज सेवा केलकै? ठेकदारके काम छै समाज सेवा। ई कहै छै अखन अहाँ टीवी चला रहलियै, एंकरके काम करै छियै, जँ अहाँ मजदूरी नहि लेबै एतऽसँ आ फ्री सर्विस देबै तऽ ओ भेलै समाज सेवा। कि ठेकेदार जे रोड बनेलकै तऽ ओ सरकारसँ पाइ नहि लेलकै? जी, आब रहलै कि उल्टे एक मिनट, ओ तऽ कमीशनो दै छै ने। एकटा छलै कमीशन देबऽवला आ एकटा मेयर छलै कमीशन लेबऽवला, तऽ ओ सर्विस केना केलकै? सर्विसके मतलब ई भेलै जे 5 वर्षमे नगरपालिका भीतर जे व्यथिति छलै, ओहिठाम जे गलत काज कयल जाइ छलै, ओहिठाम जे भ्रष्टाचार भऽ रहल छलै या जनताके जे सर्विस नहि भऽ रहल छलै, या एहिठाम कोविड आयल छलै, सबगोटेके जानकारी, जखन ऑक्सीजनके आवश्यकता छलै, जखन डॉक्टरके आवश्यकता छलै, जखन विपद व्यवस्थापन समितिके बैठक बैसै छलियै, तखन ओ व्यक्ति, ओ साथी, ओ ठेकदार, चोर सब कतऽ छलियै? एहिठाम जे कोनो पार्टी चुनाव लऽ रहल अइ, नेपाली कांग्रेस छोड़ि कऽ हम नगर सभापति छी, हमरा बगलमे अहाँके विष्णुदेव शाह रहै छलियै एकटा फोरमसँ, अखन ओ पार्टी जसपा बनि गेल छै। लेकिन अहाँ देख लिअ कतहु अहाँ एमाले के प्रेजेंटेशन अगर सौंसे बाजारमे एकटा ज्ञापन पत्र यदि जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर एहि 5 वर्षमे अगर देने होइ एमाले, तऽ अपने जे कहब से मानि लेब। तखन ज्ञापन पत्र देवला समाज जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर एहि 5 वर्षमे सूचना लुकायल जाइ छलै कि पत्रकारके सूचना भेटै छलै, सूचना राइट्सके अन्तर्गत निवेदन दै छलियै आदमी, तैयो सूचना निकालि जाइ छलियै। नेपाल सरकारके कयल कैबिनेटके मीटिंग प्रेस कॉन्फ्रेंस होइ छै, लेकिन जनकपुर उप महानगरपालिकाके कैबिनेटके मीटिंग आइ तक कहियो जानकारी भेल बाहर कथी एलियै? तऽ एकर मतलब एकदम गलत तरीकासँ, मतलब व्यथिति तरीकासँ जे एगो लीगल राज्यके अवधारणाके बारेमे जे अपना सब सोचै छी, कानूनी राज्यके धज्जी उड़ा कऽ, एहि कारणसँ तऽ जनता अखन अहाँके आइए इंटरव्यू। आब एकटा तऽ भेलै कि अपने जेना नेपाली कांग्रेसके कैडर छियै, प्रतिबद्ध कार्यकर्ता छियै, अखन स्वतंत्र उम्मीदवारी देने छियै ने, तऽ ई एकटा सिद्धान्तके बाद पार्टीके बाद एकटा छैहे। ओना तऽ ई एकटा आवाज उठै छै कि स्थानीय तहके निर्दलीय बनायल जाय, से एकटा आवाज उठै छै। आ इहो बात पृष्ठपोषक दल के विषय दल वाला बात नहि जाबक चाही, सब स्वतंत्र उम्मीदवारी स्वतंत्र रूप में खड़ा होय, ओहिमे से कोई जीते, से एकटा एहन अवधारणा के बात तऽ भइए रहल छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। इहो खैर ओ नेपालमे नहि छै, अपने पार्टी से आबद्ध छै, एकटा पार्टी के बात तऽ छैहे। आ दोसर ई जे जनकपुर धाम उप महानगरपालिकाके बात कयल जाय तऽ नगर जनकपुर धाम उप महानगरपालिकाके वासी नगरवासी अपने के वोट कैला देते? सब हम सम्पूर्ण नगरवासी के हार्दिक नमस्कार, और जय नेपाल हम करऽ चाहै छी। बहुत नीक प्रश्न। सिद्धांत के बात तो छोड़ि दी, आब ई जनता एकटा चाहते पार्टी विकास छै के बात। जे हाँ। संगठन तरफ जी। आ हम इएह बात जोर जोर शुरूसँ प्रश्नमे कयल छलियै कि अखन चुनावी समय छै जी। और वास्तवमे जे जनताके इच्छा आकांक्षा छै ओहि मुद्दा पर जनकपुर उप महानगरपालिकाके यदि कोइ सरकार बनै छै, ओहिठामके मेयर बनै छै, ओकर काम कर्तव्य और अधिकार की छै, कथी लए जनता अहाँके वोट दे, ई अहाँके प्रश्न अछि। जी। सबसे सुन्दर अति सुन्दर प्रश्न अछि। एकर एकेटा हमर प्रश्न अइ अखन कि जनकपुर उप महानगरपालिका सबसे पहिले दुर्गन्धित शहरके रूपमे गानल गेलै। हमरा सबके अपनेके प्रतिबद्धता पत्र जाहिर कयने छी, ओहिमे छै सब उठे, लेकिन हम किछु बात अपनेके राखऽ चाहब कि अखन अहाँके सिनेटी लैंडफिल्ड साइडके बात एलै। अखन IUDP अन्तर्गत 200 करोड़ रुपैआ अपना सबके छल, जाहि मध्ये 48 करोड़ रुपैआ, 200 के 48 माने 25% सिर्फ सिनेटी लैंडफिल्ड साइडके लेल छुटियाल छल। आ ओहिमे कंडीशन छलै यदि अहाँ सिनेटी लैंडफिल्ड साइड नहि बनायब तऽ अहाँके रोड नहि बनत, सब गोटेके बुझल अछि। लेकिन ई 5 वर्षके कार्यकालमे सिनेटी लैंडफिल्ड साइड नहि बनलै और जनकपुर दुर्गन्धित भेलै। जनकपुरके धार्मिक पर्यटकीय नगरी बनाबऽके अछि। जनकपुरमे 30 दिन पर पूर्णिमा आबि जाइ छै, चैतनवमी होइ छै, विवाह पंचमी होइ छै। अपनेके देखियौ अखन मुरारी बापूके प्रवचन होबऽवला छै, काल्हि जे छै से अपनेके जानकी नवमी छै। तऽ एहिमे की होइ छै, पब्लिकके भीड़ होइ छै। जखने धार्मिक पर्यटकीय, सिर्फ पर्यटकीय नगरी नहि, धार्मिक पर्यटकीय नगरीमे विकास कऽ कऽ जनकपुरके जे डेवलपमेंट करऽके या जानकी मन्दिरके विश्व सम्पदा सूचीके बात करै छी, तऽ एहि सब काजके लेल सबसे प्रथम हमरा सबके अतिथि देवो भव के संस्कारके अंगीकार करऽ पड़त। आ सबसँ प्रथम तऽ शौचालयके व्यवस्था करऽ पड़त ने। भीड़ हेतै तऽ मेला व्यवस्थापनमे प्रथम काम पड़तै शौचालय, दोसर काम पड़तै खाने पानी, बिजुली, आखिर समुचित बिजली ओकरा उपलब्ध कराबी और बासके प्रबन्ध करऽ पड़तै। पाँचममे जे छै से भोजनके व्यवस्थापन करऽ पड़तै। ई अहाँके जनकपुर उप महानगरपालिकाके अखन तक मेला व्यवस्थापन यूनिट छै कि एक दिन कऽ देलासँ तऽ नहि हेतै। जनकपुरमे तऽ 30 दिन पर पूर्णिमा चलि अबै छै। तऽ जनकपुरके जहन धार्मिक पर्यटकीय नगरी बनाबऽ चाहै छी तऽ जनकपुर उप महानगरपालिकाके विभिन्न फाँट छै, ओहिमे मेला फाँट किया नहि होइ, तकर हमसब व्यवस्थापन करबै। आ एहि बातके मुद्दाके लऽ कऽ जे हम जनकपुरमे जा रहल यऽ ताहिके कारण हमर उम्मीदवारी छै, जनता हमरा वोट देतै। सबसे बड़का बात छै डेवलपमेंटके। अखन तक हम अहाँके कहियो निर्वाचित नहि भेल छी। निर्वाचन लड़ली 74में, लेकिन हारल छी, पद पर तऽ नहि गेल छी। लेकिन अखन 6 लेन सड़क जे बनलै, जे अहीँके एहि रोड पर स्टूडियो अइ, ओहि 6 लेन शहरमे 4 किलोमीटर बाईपास सड़क बनलै, जे सोना सती माई थानसँ लऽ कऽ अहाँके हनुमान नगर तक बनल छै। ओहि योजनामे लायल हमरा सबके माननीय मंत्री, भौतिक योजना मंत्री तहिया विमलेन्द्र निधि जी रहथि, ओ लेलथि। लेकिन बाईपास सड़क हम गर्वसँ कहै छी कि हमर बनायल अइ। मने हम जीवन भरि समाज सेवामे जे काज केने छी। जनकपुरमे आइ 72 सीटर प्लेन उतरि रहल छै। देखने हेबै एहिसँ पहिने मात्र 18 सीटके ट्यूनेटर प्लेन अबै छलियै। ओ कैला एलै तऽ फ्रेंच जे घुसकलै आ 6 बीघा जगह अधिग्रहण भेलै, जाहिमे मात्र 2 आदमी जे है से सहजीकरणके काम केलकै, ओ एकटा हम। हमरा सबके अखन भौतिक योजना मंत्री राम सरोज यादव छथि प्रदेश सरकारके, दुनू गोटेके प्रयासमे ओ फ्रेंच घुसकलै। ओहिमे 4 बीघा जगह गूगल माध्यम जगहके अहाँके जगह छै, जे स्कूल विद्यालयके जगह एयरपोर्ट पास कराबैमे बिना कैबिनेटसँ पास नहि भऽ सकै छलै। तऽ ओहि अवस्थामे हमसब काज केली, यानी एयरपोर्ट निर्माण बनाबऽमे, बाईपास निर्माण करऽमे, जनकपुरके सफा सुघर सिटीके जखन हम बात केलियै तऽ एकटा ग्रीन पार्क सिटीके रूपमे अगर बनाबऽके विकास केने छी। अखन देख लियौ अहाँके रामाशीष भाईजी गंगा आरती कऽ रहल छै, एहिसँ जनकपुरके पहचान छै। अखन पवन सिंघानिया छी, सॉलिड करऽके मन करै छै, एहि दुआरे कि स्वर्गद्वारीमे जाइ छी तऽ सबगोटे गर्व महसूस करै छी, ओ एकटा अभियानी छै। तहिना नोचा पोखरिके पिकनिक स्पॉट बनाबऽके लेल हम एकटा अभियान लेने छी, जे हम 74के निर्वाचन लड़ऽसँ पूर्व अपनेके ओ नोचा पोखरिके पार्कके रूपमे, पिकनिक स्पॉटके रूपमे, फन पार्कके रूपमे डेवलप कऽ रहल छी। तऽ ई भेलै सामाजिक काज। अहाँके विभिन्न किसिमके बाट घाट रोड अपनेके गनाबी तऽ 25टा एहन रोड छै जे बनाबऽमे हमर भूमिका निर्वाह रहल अछि। सङ्गे अखन परिक्रमा सड़क 32टा सड़क भौतिक योजना मंत्रालयके समयमे बनलै, जाहि समयमे हम नेपाली कांग्रेस नगर उप महानगरपालिकाके हम सचिव रही आ धीरेन्द्र मोहन झा जी हमर नगर सभापति रहथि। माने हम 33 वर्षसँ सुबह 6 बजेसँ 10 बजे राति तक जनताके सेवामे विभिन्न डेवलपमेंटके मुद्दा पर, काम के मुद्दा पर, विकास के मुद्दा पर, राजनीतिक सुरक्षा के मुद्दा पर, आंदोलन करे के मुद्दा पर हम सब हाजिर रहे छी। एहि गर्व पर, एहि बात पर महसूस भऽ रहल अइ कि आम पीपुल हमरा सबके साथ है, आम जनसमुदाय हमरा सबके साथ है। तही एहि दुआरे जनता विश्वास करे से जनता अपनेके पर अपेक्षा विश्वास करे आ एहि कारण से बेर घंटा घर छाप में हमरा मतदान करके विजय बनौते। आब रहलै एकटा गप कनि कह दै छी, डेवलपमेंट के मुद्दा में बहुत सारा काज छै हमरा अहाँके, जेना खाने पानी, अखन IUDP से सारा पाइपलाइन कटि गेलै, अहाँके युवा लक्षित कार्यक्रम एहिठाम एकोटा स्टेडियम बन नहीं सकलै। सबसे बड़का बात छै कि जनकपुर उप महानगरपालिका के भीतर में 22टा अनुसूची के अंतर्गत के जे कानून बनऽ के छै से नहीं बनलै। सबसे बड़का उपेक्षा अहाँके किसान के कयल गेलै। किसान संबंधी कानून, भेटनरी संबंधी कानून जनकपुर उप महानगरपालिका नहीं बनेलकै। कते बड़का जनता के साथ अन्याय केलकै, जाहिमे करोड़ों रुपया फ्रीज करा देलकै। तेसर बात कही, शिक्षा, स्वास्थ्य, कृषि, भेटनरी, साना सिंचाई, ई सम्पूर्ण कार्यक्रम कैला तऽ ई स्थानीय सरकार भऽ चुकल छै आ हमरा सबके पूर्ण रूपेण अध्ययन अछि और ई 5 वर्षमे एहि तपस्याके रूपमे हमसब काज केने छी। तऽ ई सबटा अध्ययनके हमसब आगाँ बढ़ा रहल छी और एकटा समुन्नत जनकपुर, जे रोजगारीके जनकपुर, अपनेके एहिठाम कैपिटल सिटी भऽ गेलै, राजधानी सिटी भऽ गेलै, वॉल्यूम डबल भऽ गेलै, केकरो नहि मालूम छै। अखन अहाँके DIG कार्यालय जते छै ने चारू अंगके, अहाँके जते बैंक छै ओकर रीजनल ऑफिस, यानी हरेक के क्षेत्रीय कार्यालय प्रदेश स्तर, यानी जनकपुर के अचानक वॉल्यूम डबल भऽ रहल छै, जे जनता अखन सोचि नहि रहल यऽ। तऽ की हमरा सबके प्लान एहन नहि होबऽके चाही जे डबल वॉल्यूमके हमसब केना कऽ थकबै? जनकपुर पर आरोप लागि रहल छै कि जनकपुर महगा सिटी भऽ गेलै। एकटा हमरा सबके बात है, बड़का आरोप छै, बड़का आरोप छै। एहिठाम के माननीय संसद यदि वीरगंज से तब हर चीज महग छै। अहाँके एकदम सिंपल तरीका से एकरा कंट्रोल कयल जा सकै छै। एहिठाम अहाँके उद्योग वाणिज्य संघ छै, चैम्बर ऑफ कॉमर्स छै, उनका सब संगे सहकार्य कऽ कऽ हमसब अगर आउटर रिंग रोड के निर्माण करै छी तऽ सहजीकरण हेतै। सारा व्यापार, कल कारखाना, उद्योग, फैक्ट्री, इंडस्ट्रीज ई सब ओहि रोड पर जेतै, आउटर रिंग रोड पर। और शहर के वॉल्यूम जखने कम हेतै तऽ सेटर भाला कंट्रोल होतै, व्यापारी पलायन होबऽ से रुकतै और महगाई नियंत्रण हेतै। एहि तरफ काज करऽ के हमरा ई कंसेप्ट अहाँके ई हमर कंसेप्ट आउटर रिंग रोड बनाबऽ के हमरा सबके कंसेप्ट है। माने एक मर्ज सब बहुत जते बात अपने कहलिए ने तऽ सुनैत बड़ बढ़िया लगै छै। नहीं ई रहै छै कि आब कहै छै कि नेता सब भाषण कऽ देलक के समय में तऽ मीठ मीठ वादा केलक, सब कहै छै सुनऽ बड़ बढ़िया लगै छै, लेकिन 5 साल में की कऽ सकै छी से चाहै छै जनता। 5 साल में हम वोट तऽ दऽ रहल 5 साल के लेल। अच्छा, अखन ई अपने के 5 साल के बारे में किछु एहन योजना छै जे कम समय में 2-3टा बात कहऽ पड़े अपने कि हम अगर जीते छियै तऽ ई कऽ देबै। एकटा तऽ गंदगी व्यवस्थापन तऽ ओ जतेक उम्मीदवार छै सब कहिए रहल छै, सब कहि रहल छै, लेकिन करै नहि छै ने। सबसे बढ़िया बात छै। आ तऽ सिनेटरी लाइन फिर साइड एकटा बनतै तऽ भऽ जेतै। अहाँके फोहर कलेक्शन सेंटर, ओहूमे विकेंद्रीकरण प्रणाली। अखन हम अहाँके सिद्धांत सिखेलियै कि जनकपुर उप महानगरपालिका अपना दम पर फोहर सफाइ कऽ लेतै, इतिहासोमे नहि भऽ सकै छै। प्रत्येक वार्ड के जे 25टा वार्ड छै ओकरा विकेंद्रीकरण प्रणाली लागू करऽ पड़तै, प्रत्येक वार्ड के छुट्टे ट्रैक्टर देबऽ पड़तै और फोहर कलेक्शन सेंटर स्थापना करऽ पड़तै। कहलक अलग अलग। और ओहिठाम 3 प्रकार के फोहर हेतै, एकटा ठोस फोहर हेतै, एकटा अहाँके सड़ऽ गरऽवला फोहर हेतै, ताहिसँ अहाँ कम्पोस्ट मल बना सकै छी, कतहु अहाँ ऊर्जा उत्पादन कऽ सकै छी, आ ठोस फोहर हेतै ताहिसँ अहाँ रोड भरि सकै छी। और ई जे डिफाइन करऽ पड़तै, अलग अलग डिफाइन करऽ पड़तै, आ तकरा बाद कोन फोहर कतऽ लायल जाय, ओहिठामके फोहर फेर अहाँके मूल सिनेटरी लाइन फिर साइड रहतै ततऽ तक लऽ जाय पड़तै। मने सीधे फोहर अहाँके उठा कऽ हम दऽ देबै, अगर कोइ कहैए तऽ ओ गलत करी, ओकरा पास कंसेप्टे नहि छै। हमरा सबके पास एहन कंसेप्ट अइ, हम किसानके बेटा छी, कम्पोस्ट मल केना बनै छै से हमरा बुझल। तऽ ई सम्पूर्ण फोहर व्यवस्थापन मामूली बात नहि छै, लेकिन प्रत्येक घरके फोहर हमसब लेबै, ई कमका कानिका बड़का प्रतिबद्धता नहि छै, आइ तक जनकपुरमे भेले नहि छै। अगर जे कोइ करतै तऽ जनता जरूर ओकरा रुचेतै। कहला तऽ कहै छै ने, लेकिन कऽ कऽ देखाबऽ पड़तै। ठीक कहलियै अपने बात। तहिना अहाँके सबसे पहिने तुरंत इमीडिएट करऽवला बात छै तऽ जनकपुरके धार्मिक पर्यटकीय नगरी बनाबऽके रूपमे अगर तेसरमे कही तऽ हमरा सबके कृषि सम्बन्धी कार्यक्रम कऽ कऽ अखन अहाँके ई चीज सब अपनेके प्राथमिकतामे प्राथमिकतामे। एहिसँ पहिलका बात कयल जाय तऽ अपनहु रहियै मे तऽ या तऽ पराजित भऽ गेल रहियै ने अपने, जी विपक्षी के भूमिका में तो रहिए ने। जी एकदम निश्चित रूप से विपक्ष के भूमिका के निर्वाह में हम अपने के प्रश्न के आशय बुझि गेल, हम कहि देबऽ चाहै छी। पहिले हम प्रश्न कंप्लीट कऽ लै छी। कैला ई कहल जाइ छै कि कोनो भी ठाम के विकास करऽ में जी एकटा तऽ पक्ष के तऽ भूमिका के बात रहबे करै छै, दोसर में विपक्षी केहन छै ओहो पर निर्भर होइ छै। अगर विपक्षी अगर मजबूत रहि जाय तऽ जे सत्ता में रहै छै ओकरा दबाव पड़ै छै कि हमरा ई करऽ के छै, ई करऽ के छै, जनकपुर के विकास किया नहि भेलै, किया नहि करऽ सकलियै, अहाँ केला नहि केलियै, से के कहतऽ विपक्षी दबाव दै छै ने। जी अगर जखन विपक्षी दबाव नहि देतै तऽ की विकास हेतै, सेहो आरोप लगै छै। तऽ अपने के की लगैया कि एतऽ के विकास नहि होमे अपने कते भागीदारी या अपने कते एहिमे दोषी अपने आपके महसूस करै छी? नहि, बहुत नीक प्रश्न, एकदम समुचित अपने के स्वागत करै छी कार्यक्रममे। संगे एकटा बात कहै छी, प्रतिपक्ष के बात जहाँ तक बात एलै, इएह प्रश्न जहन अन्य दल प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह नहि केलकै आ मनोज कुमार साह प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह केलकै कि नहि केलकै, एहि बात के प्रश्न छै। अपने के बहुत बढ़िया बात करै छी। अपनेके जनकपुर उप महानगरपालिका जे फर्स्ट वर्ष कर बढ़ेलकै, कर बढ़ेलाके बाद अपनेके 10 टाइम्स बढ़ा देलकै। शहरके महगाइके नियंत्रण, अखन महगाइके प्रश्न आयल छल, जहन महगाइके नियंत्रण करऽके बात हेतै तऽ सरकारके चाही एक वर्षमे 10% से ज़्यादा महगाइ नहि बढ़क चाही, लेकिन 10 टाइम्स यदि कोनो जनताके 1000 कर लगै छलै तऽ ओकरा सीधे 10,000 कऽ देल गेलै। ताहिके प्रतिपक्षके भूमिका निर्वाह करऽमे हमसब आंदोलन केलिए, ज्ञापन पत्र केलिए। कर फाँटके प्रमुख परमेश झा जी छै, हुनका से पुछियौ, 7 दिन हमसब बैठल छियै कर के एक एक धारा और उपधाराके बारेमे जानकारी लेवला, और 24 वार्डमे जे हमसब बंद के कार्यक्रम लेलिए और तालाबंदी केलिए। तब अहाँके कर घटलै, लेकिन कर घटलै केना तऽ अहाँके जगहके मोल रही 2 बार कऽ देने। तऽ जगहके जे सम्पत्ति कर लगै छै ओहिमे 2 प्रकारसँ मूल्यांकन होइ छै, एकटा जगहके मोल तोकल जाइ छै, एकटा घरके वैल्यूएशनके मोल तोकल जाइ छै। जगहके मोल सेहो मालपोत द्वारा 100% बढ़ा देल गेलै, और घरमे जे 665 रुपया पर स्क्वायर फीट घरके मोल रहै ओ अहाँके 1665 रुपया पर स्क्वायर फीट, माने 1 करोड़के जे घर रहै तकरा 10 करोड़ बना देल गेलै, आ ओहि प्रकारसँ कर उठायल गेलै। ताहिके विरुद्धमे जे हमसब आन्दोलन केलिए तऽ मिनिमाइज कऽ कऽ अपनेके 50% हमसब छुटकारामे सफल रहलियै। तऽ मानि लिअ 1000 रुपया कर लगैवलाके 10,000 लगलै, हमरा सबके आन्दोलनसँ 5,000 रुपया घटलै, यानी 10,000 के आधा भऽ गेलै 5,000, लेकिन तैयो 1000 के कर 5,000 लगलै, लेकिन हमही सब आन्दोलन केलिए तऽ ओ 5,000 कर घटलै। ई भेलै प्रतिपक्षी काम। लेकिन एकटा बात बहुत नीक बात कहलियै अपन, प्रतिपक्ष तऽ होइ छै जेना अहाँके संसद होइ छै, प्रदेश सरकार और संघीय सरकार। जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर हमरा सबके चेयर छै, जे कोनो प्रतिपक्ष जनताके द्वारा कयल जाइ छै तऽ ओकर तऽ एकेटा आधार छै, रोड रोड छै या ज्ञापन पत्र। अहाँ बताउ कोविड कते दिनसँ लागू छै? जनकपुर उप महानगरपालिका भीतर जहन कोविड भेलै तऽ एकोटा जनता घरसँ बाहर निकललै, सबके प्राण ताहिमाम हो गेलै। अहाँके 6-6 महीना शहर बन्द रहलै, और हमरा पास प्रतिपक्षके भूमिका निर्वाह करऽमे एकेटा आधार अइ, हमरा पास तऽ बेंच नहि छै जे ओकरा बैठकमे हम बैसबै, हमर सदस्य संख्या आंदोलन कऽ सकै छी तऽ आंदोलने नहि करऽके जगह देलकै। ई गॉड गिफ्ट भऽ गेलै, घर भगवानके गॉड गिफ्ट। अब अहाँ 6 महीनासँ पहिलेसँ देश बन्द छै, तेहन हालतमे फेरसँ अगर कोनो व्यापारीके हम कहै छी एक दिन हमरा साथ दू, अहाँ एकरा विरोधमे हम आन्दोलन करै छी, तऽ व्यापारी मरि गेलै, समाज मरि गेलै, आदमी त्राहिमाम भऽ गेलै। अहाँके 3 वर्षसँ हमरा सबके फर्स्ट चरणके आन्दोलन विपद व्यवस्थापन समितिके बात हम उठेलियै तऽ अहाँके मणिपालमे जनकपुर उप महानगरपालिकाके हॉस्पिटल खोलल जाय हमसब निर्णय केलियै, लेकिन ओ एकोटा काजे लागू नहि केलकै। विपद व्यवस्थापनके एन अहाँके 66 67 अहाँके 77 जाकऽ, सॉरी अखन 78, हाँ 77 जाकऽ बनलै, तऽ ई 5 वर्षमे कोनो काजे नहि केलकै। आब रहि गेली कथी, कोविड जे छै ने, अहाँके मोदीजीके भ्रमण भेलै, योगीजीके भ्रमण भेलै, ई सब एकटा मृत संजीवनीके काम केलकै हिनका लेल। की मतलब हमरा सबके समय सापेक्ष वातावरण नहि बनैत गेलै कि हमसब राज्य एहन अस्थिर नहि होइत गेलै जे हमसब बंद और हड़तालके द्वारा अभी कम से कम 20टा ज्ञापन पत्र हम देने छी, प्रेस कॉन्फ्रेंस केने छियै, लेकिन हमरा पास समय नहि भेटलै जे जानकी जी हिनका बचा लेलकै कि प्रतिपक्षके भूमिका निर्वाह करब। हमसब जे करैत गेलियै तऽ वास्तवमे हिनका नाइथी दिती, लेकिन समस्या की भेलै, लेकिन टाइम टाइम पर ज्ञापन पत्र कऽ कऽ जनताके प्रेस विज्ञप्ति जारी कऽ कऽ के जनताके सुसज्जित अपन धर्म निर्वाह के लिए, अपन धर्म हम निर्वाह केलियै। लेकिन कहीं ना कहीं कोविड जे छै ओ एकटा समस्या रहलै, समस्या नहि रहलै, एकरा बचऽके उपाय भऽ गेलै, ई टैबलेट भऽ गेलै। हमसब जे आन्दोलन कऽ कऽ एकरा दबावमूलक सृजना करितियै तऽ अहाँके 6 महीना बन्दे भऽ जाय, 2 महीना बन्द भऽ जाय, 1 महीना बन्द भऽ जाय। आब एहन हालतमे तऽ की भऽ जाय, जनते त्राहिमाम भऽ जाय। अगर अहाँ 1 महीनासँ व्यापार बन्द कऽ लै छी आ दोसर दिन ओहि व्यापारीके कहितियै अहाँ बाजार बन्द करू, तऽ बेचारा बहुत हालतमे हमरा सबके साथे नहि दितै, ओ आन्दोलन अहाँके खत्म भऽ जैतै। आब अन्त दिस चलि आयल छी, ई प्रश्न सब जते अतिथि लोक अबै छै हुनका सब पूछै छियै कि लेकिन एकटा बात कहू, 6 महीना आबके अंतमे हम चलि आयल छी, 6 महीनामे अगर अतुके मतदाता अहाँके वोट दऽ कऽ जिताबै छै तऽ अतुके मतदाताके की कऽ देबै? 5 साल बहुत ज्यादा भऽ गेलै, 5 साल तक के बाद फेर लंबा योजना रिन्यू करतै, ओ बहुत ज्यादा भऽ गेलै। जनता चाहै छै इंस्टेंट अहाँके की परिवर्तन कऽ रहल छै तत्काल, से चाहै छै कि अगर अहाँके वोट दै छै तऽ 6 महीनाके भीतरमे की देखऽ पौतै एतुका जनता परिवर्तन? सबसँ पहिने एकदम बहुत बहुत समय सापेक्ष और सान्दर्भिक प्रश्न के लेल हम धन्यवाद देबऽ चाहै छी अपनेके। 6 महीनाके भीतर अहाँके 4टा चीज देखऽ पायब कि जनकपुर उप महानगरपालिका जनताके करसँ चलै छै और जनताके करके बापतमे ओकरा घूस देबऽ पड़ै छै। ओतऽ हरेक फाँटमे 2-4टा नगर प्रहरीके नाम पर मुस्टंडा खाड़ कऽ कऽ अहाँके कर्मचारी जे छै ओहिठामके थाई कर्मचारी से डेरायल डेरायल काज करै छै। यानी भयके जे वातावरण छै जनकपुर उप महानगरपालिकामे 6 महीनामे सबसँ पहिने उखाड़ि कऽ फेक देबै और भ्रष्टाचार न्यूनीकरण हेतै। ई जतेक नगर प्रहरी भ्रष्टाचारमे लिप्त छै ओकरा ओहिठामसँ हटा कऽ फ्रेंडली सर्विस देबै। अहीं कर तिरबै तऽ अहाँ ओकर ग्राहक छियै तऽ अहाँके सर्विस तऽ पोलाइट होबक चाही ने, सरल होबक चाही ने, सहज होबक चाही ने। तऽ फर्स्ट काम हेतै कि जनकपुर उप महानगरपालिका भीतरके भ्रष्टाचार आओर व्यतिथि, जेना ओहिठाम अमरकान्त जी पत्रकारके पीटल गेलै तऽ पत्रकारके सम्मान भेटतै। प्रथम 2-3 महीनाके भीतर जनकपुर के जे एकटा इन्वायरमेंटल होतै, जेना कोनो विद्यालय छै, सम्बन्ध एकटा टूटि गेल छै जनता के आ जनता के बीच और नेतृत्वकर्ता के, ओ नगरपालिका सम्बन्ध के जोड़बै। बीच, जनता के जे नगरपालिका पर से विश्वास उठि गेल छै ओ सबसे बड़का हम पहिने विश्वास दिएबै। ई लिट्टीपू हम 6 महीना के बाद फेर कहै छी स्टूडियोमे हमरा बजाबऽ गेलै, एक नंबर धंधा। लोग कहैत कि सिनेटी फिल्म बना देती, नहीं, ओ टेक्निकल बात छै, ओ तरीका से हेतै, लेकिन 6 महीना के भीतर के जो प्रश्न छै, एक नंबर बात। दोसर नंबर बात, अषाढ़ के जे बजट हेतै ओहि बजटमे 3-4 टा प्रस्तावना हमरा सबके प्रमुख रूपसँ रहतै एक वर्षके भीतर। एक नंबरमे सिनेटी लैंडफिल साइट, जे जनकपुरके धार्मिक पर्यटकीय नगरी बनाबऽके रूपमे प्रमुख तऽ नगरके सबसे पहिने बहारऽ पड़तै, एहिमे कतहु लिकुन परन्तु नहि छै। ओहिके लेल कते मैक्सिमम हमसब काज कऽ सकै छी, तऽ सफाइ पर प्रथम जोर रहतै। जेना मच्छर नियंत्रण करऽके कार्यक्रम रहलै ओहिपर अहाँके विशेष जोर रहतै। जनकपुरमे बेसीसँ बेसी अहाँके हमरा सबके पाइप लेइंग कार्यक्रम, जे अंडरग्राउंड नालाके व्यवस्थापन रहतै से कार्यक्रम रहतै। आ सबसे बड़का एही चालू आर्थिक वर्षमे अहाँके 6 महीनाके भीतर कृषि सम्बन्धी कार्यक्रम लगै, जैसे 2टा फायदा हेतै। प्रत्येक ग्रामीण भेगके जनकपुरके साथीके ई बुझाइ कि हमहूँ जनकपुरमे छी, हमर गाँव जे अयली है 12 नंबर से 25 नंबर के वार्ड के, ओहि साथीके अनुभूति दियाबऽके लेल कृषि सम्बन्धी कार्यक्रम लबै आ ओहि 6 महीनाके भीतर कानून बनेबै, मतलब फर्स्ट सभा से कानून बनेबै और ओहिठाम अहाँके रोजगारीके अवसर सृजना करबै, कृषि बेस आधारित इंडस्ट्रीजके स्थापना करबै और ओहिठाम से रोजगारीके अवसर स्थापना करतै। ई जतेक उम्मीदवार भेलथि ओ जनबो नहि करैत होतै कृषि केकरा कहै छै। अगर जनकपुरमे 5000 लीटर दूधके खपत छै एक दिनमे, तऽ हमसब 5000 लीटर जनकपुर अपनेसँ दूध उत्पादन कैला नहि करी, ओ इम्पोर्ट कैला करी, हम एक्सपोर्ट कैला नहि करी, बाहर कैला कीनऽ पड़ै, कैला कीनी। तऽ अहाँके हमरा ई बात ज्ञान अइ कि कोन पॉकेट क्षेत्र कोन वार्डके हम कृषि आधारित कतऽ हम माछा पालन कऽ सकै छी, कतऽ हम पोल्ट्री कऽ सकै छी, कतऽ हम फिशरीज कऽ सकै छी, कतऽ अहाँके एनिमल मतलब पशुपालन कऽ सकै छी, ई सम्पूर्ण बेस पर। और एकरा सबके सिक्योरिटी हम केना दऽ सकै छी, एकरा सबके लोन प्रोवाइड हम केना करा सकै छी, यानी कृषि सम्बन्धी कार्यक्रम और कानून 6 महीनाके भीतर धार्मिक पर्यटकीय नगरी के आधार और सिनेटी लैंडफिल साइट, ई ऐसे सब 3टा काम काज करबै। हमरा जी। सबके प्रमुख 6 महीना के भीतर। और सबसे बड़का बात फेर छूटि गेल, ई अहू से बड़का बात छै वएह जे अहाँके फ्रेंडली सर्विस और भ्रष्टाचार। जखने इंसान एहिठामके गुरुवर्ग छै ने, जेना शिक्षा, स्वास्थ्य, विद्यालय, ई सब जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर पड़ै छै, जे एन के अन्तर्गत पड़ै छै। एहिठामके अहाँके शिक्षक कहऽ लागत कि जनकपुरमे तऽ आब हमरा मित्रवत, मने हमरा जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर सम्मान भेटैत अछि। हरेक नागरिकके, हरेक बुद्धिजीवीके, हरेक वकीलके, हरेक डॉक्टरके, हरेक मास्टरके ई बुझाइ कि हमरो नगरपालिका अइ आ नगरपालिका गेला करसँ ओ खुशी खुशी तीरे। हम ई आग्रह करबै कि ओ अपन कर प्रत्येक वर्ष तीरिए ली, नहि तऽ 5-5 वर्ष एहन छै कि कर रखने छै ओ तीरऽ नहि जाइ छै, दू एहि बुड़बकमे हम करे नहि देब, यानी सरकारके ओ सहयोग नहि कऽ रहल यऽ, ओहो एक प्रकारके आन्दोलने छै। अखन जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर लगत कट्टा करऽके छै। ई लगत कट्टा केकरा कहै छै से बुझै छियै? जे 13 मीटर जमीन छलियै रोड, आइ 16 मीटर भऽ गेलै, आ 16 मीटरके बाद 1.5-1.5 मीटर जे ओकर जमीन लऽ लेलियै अहाँ, अपन लाखोके संरचना तोड़ि कऽ देलकै जनकपुर उप महानगरपालिकाके, ओहि जमीनके अहाँ कर लऽ रहल छी कि सार्वजनिक निर्णय कऽ कऽ नगरपालिकाके द्वारा मालपोतसँ सहकार्य कऽ कऽ अगर लगत कट्टा करा दै छियै तऽ ओहिमे से तऽ ओतेक जगह घटि जेतै, ओ रोडमे चलि जेतै आ हुनका ओहि सम्मान बापत जनकपुर उप महानगरपालिका की कऽ सकै छै? 6 महीनाके कर, हाँ 6 महीनाके कर छूट कऽ सकै छी हम की, या हुनका एकटा कदरो पत्र हम दऽ सकै छी कि, या केन्द्रसँ कहीं मुआवजा भेटऽवला हेतै ओकरा लेल हम सिफारिश कऽ सकै छी कि। तऽ ई सब काज अहाँके देखऽ ला भेटत, यानी पब्लिकके नागरिक जनमैत्री काज करबै से, हाँ नागरिकसँ नगरपालिका के हम जोड़ऽ चाहै छी, ई सबसँ बड़का काज। जी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिन, ओ छलथि मनोज शाह, जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर पद के स्वतंत्र उम्मीदवार। आइ हुनकासँ बात करै छलियै कि हुनकर उम्मीदवारी किया, जेना ओ कहि रहल छलथि कि अगर हम जीतै छियै तऽ बहुत सारा विकासके काम जाहि हिसाबसँ ओ कहि रहल छलथि करबै, से एकटा भरोसा दिया रहल छलथि। बेस तऽ नमस्कार।